जाइ छी बुझलियै। कथी भेलै यै? ये काची ये ये भूत ये ये गाछी में भूत छलै तुरंत। अहाँ सब केकरो बात नहि बुझै छियै, एते अनबुझ कतौ आदमी भेलैया? कोती हमरा नहीं पता, हमरा पार करा दियो है अस्पताल में, हमर सास है इमरजेंसी। हमरा मरऽ के नहीं है, पूरे गौआ के पूरे अनगौआ के पता है ये गाछी भूता है आ भूत तेहन जगर जाइत है, अल्पकाल में आधा उम्र में मरि गेल है। जे जाइ है से चढ़ौना दै है, आधा का सामान बाँटि देलक तऽ ओकरा जाय देलक, नहीं तऽ भूत केकरो नहीं छोड़े है। दीप पर तो नहीं जाय देते। नहीं तऽ नहीं जाय, यदि डराइत ना तऽ कहबै गोर लगै छी अहाँके, अहाँके हम बात बुझि गेली, आधा सामान दै छी तऽ बुझि जेतै। जा आ सुन ना, कत धरबै कहू? अहाँ जाय आ ओहि गाछ होतै। हाँ, हाँ, गाछ वही। गाछ के जड़ि में गोर लागि कऽ चढ़ा देबै आधा सामान आ तब अहाँ चलि जायब, एको बाजी नहि डराय। जा जा चलि जा। हे राम राम राम, अहाँ आते रहू ला, कुछो भेल तऽ हम फिर दौड़ के आयब। राम राम राम। जा, कुछो नहि होतै। बाप रे बाप, हमरा अपने मन की भऽ जाइया। कोन गाछीमे? ओहि गाछीमे दऽ दै छी। हे राम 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 राम। जय हो भूत देवता, सासके ससुरके कपड़ा छलै। जय हो जय हो भूत देवता, आधा सामान राखि देने छियै। हो भूत देवता, हमरा कुछो नहि करी। हो राम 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 राम। माय कथी कोन चौरी वहाँ जाइ छी तू? दोसर रास्ता नहीं छल देखल? आ ओहि रास्ता दऽ कऽ जेतै तऽ बहुते टाइम लागि जेतै, ताबे हटियो उसरि जेतै तऽ माउस खेती कतऽ से खेती। चल नहि तऽ। ए ए, ओहि बाटे कतऽ जाइ छा? कथी भेलै काकी? ओहि बाटे नहि जा। कैला? कथी अगर से भूत है ओहि बाटे, किछु कहै के ला नहि डरैता। भूत के हम कोन कर्जा खेने छी जे हमरा भूत पकड़त? केहन बात बजै चाहे डराबै है, बात बुझ ना जाने अपन रास्ता ना पाना। हमरा नहि डर लगै छै भूत तूत से, चल गे बेटी, अच्छा चल। जा जा, ई अपने दौड़ कऽ नहि फेर आबऽ पड़ल हमरा ला तऽ फेर कहिया धन के हम जते बाट बटोय सबके बचबै छी। जे माय कोनो साचो गप कहै। हे ओहिने ते कोहे हो। की कहै छै, हम तोरा सबके पहिले कहलियै हुआ एहि बाटे रास्ता बंद है, हम छियै बैठल जे कोई आदमी औतै हमरा लेबला में एहि बाटे चलि जेबै। ये माय के हम तऽ कहलियै मजाक कहै छियै। मजाक के बात नहीं है, एहि बाटे जकरा जाय के रहै है अपन सामान में से जे सामान है साथ में ताहिमे से आधा चढ़बऽ पड़ै है भूत के, बड़ा भूत हरान कयने है। सचो काकी? हाँ। ये काकी, हम तखनी चौक पर जाइ छलियै माउस लाबै लए, माउस ला के एतियै तब ने आधा दऽ देतियै। तऽ तोरा पहिले कहलियह, एक बाजी तोरा देख लेलक आब तो कोनो रास्ता बाटे जेबा तऽ हरान करतौ। माय गे। जे संग में पाइ कौड़ी है नहीं है, पाइ कौड़ी गहना है न, गहने एगो दऽ दिअ तब ओ शांत रहतै, ओना नहीं रहतै। हम सब ताहि दुआरे बैठल छी, नहीं जाइ छी ओन्ने, हमरा डर होइया। ओ पछलौआ लागि जेतै। हाँ। गे माय। फेस चिन्ह जाइ है भूत प्रेत के, जै बाटे जेबह तोरा घेर देतऽ रास्ता, आब आधा देबे पड़तौ अगर जिद सब छा तो सब बात नहीं बुझै छा। तऽ कथी करियै काकी, कथी जा दियै? कुछो जा नहि। गोर लाइक कुछो केना नहीं, गोर में नहीं कुछो नहीं है, दूगो मंगलसूत्र हेबे कर, एगो दऽ दिअ आ कहिया गोर लगै छै हमरा लग एतबे है आ चलि जिया, आ अबिती काल दोसर रास्ता बाटे अइया। कतऽ देबै? गाछ होतै, ओ गाछे वृक्ष पर रहै है, कोनो गाछ के जड़ि में चढ़ा दिअ निकलि जइया। होतै, चल बेटी चलि तू आगाँ में, फेर उतार नहि होतै, चल। नहीं औतै, नहीं डरौतै, निर्धक भऽ कऽ जा। गई दैया एहि मौगी के मंगलसूत्र दऽ कहलियै तऽ खुशीसँ देबऽ जाइ है, धनिक मनिक होतै, सोना चानी के कोनो वैल्यू नहीं होतै। हमरा डर होइ माय गे। हे भूत महाराज, हे हम अपन मंगलसूत्र दऽ दै छी, हमरा सबके जाय दियौ, गलती भऽ गेल, माफ कऽ दू। चल बेटी चल चल ना देख बुढ़िया हाँ काल्हि में जते गहना और भेल हाँ। ते फाट गेल ते एगो तो गहना बेसी गेलू वो बात से कैला कहै छी बेसी गेलैए ओकर बात छोड़ ना आइके हिसाब ला ना आइ के हिसाब में हमरो कनी बेसी अबे के चाही तऽ ठीक है जे कपड़ा लत्ता झरलौ हुआ से सब तो मैं बेसी लऽ लिए ओ कपड़ा हमरा अटबो नहि करत तोहर बाप पेन्ह लेतौ हाँ खाली हम ही कपड़ा लत्ता लिए आ तू गहना लेबी हम नहीं लेबे ता चुपे चापे रह बाद ने अखनी राति पर में टाइम है खाली मेहनत के लिए हम आ लेला बेसी अपने अखनी ने बात अब अथी कर हम छियो बैठल हम हम ने जे गाइड करते तो तोरा तऽ पकड़ के थोड़ि दीता ई थुइर दे केन केन के डरा देली अब अबे मारे डपर रे बुआ आँय? रे खरखराइ हो नि कोई अबे हो जो जो आ बढ़िआँ समझाइन कह सरधुआ के गहना कहने बेसी दै छियै मारबै इमे पूरा गहना लऽ लेबै आरो भेल जाइ छै घर में सब्जी सब कहने रहे लऽ कऽ आबै लए असगरे हम की की करू दै दैया ए एहि बाटे कैला यहाँ जाइ छियै मरकिया ये गाछी ने भूत रहै अहाँके नहि बुझल है भूत हाँ कथी बजै छी अहाँ भूत रहै है अहाँ ओते सबटा बात अहाँके बुझल है तब अहाँ एलियै आधा सामान फाटऽ पड़त तब जाय देत भूत सामान फाटि लै छै कहै यार नहि बुझलियै अकाल मृत्यु भेल है आधा आधा सामान लऽ लै है जकरा लग नहि रहै तकरा टपहे नहि दै रे बाप मुँह जे एक बाजी चिन्ह लेत बौआ हाँ। तऽ पूरे एरिया में कोनो रास्ता बाटे जायबो रास्ता घेर देत कहिया अहाँ कथी करै छी अहाँके भूत कुछो नहि करियै के कहू बौआ ये हम तऽ छी बैठल रखवारी करैत पूरे खेसारी ने धोछियाही सब आबि कऽ हेग दैया ओही के रखवारी करै छी हे तऽ अहूँ घर जेबै तऽ चलू ने अहीं संग संगे हमहूँ निकलि जेबै नहि ये अखनी हगऽ के टाइम है अखनी नहीं हम जइबे जायब तऽ जाउ वही बाटे आधा सामान बाँटू नहीं तऽ वही बाटे पचमुड़िए घुमि जाउ है तेरी का सब आदमी वही तऽ नहि गेलै हम कहलियै जल्दी पहुँच जेबै तऽ ई शॉर्टकटे पकड़ि लेलियै तऽ जाउ ने कथी आ की होतै आधा दऽ देबै हमरा सबके कहियो धरफड़ रहै तऽ आधा दऽ दै छी आ चलि अबै छी दऽ देलाके बादमे छोड़ि दै छै छोड़ि दै हियै कुछो नहि करै हमरा तऽ दम फूलऽ लागल की सुना देलियै आ अहाँ लेकिन कनिकबो जे आधामे सँ जे कम देलियै हँ सीधे ठोंठ पकड़ि लेत बहु एगो बात बौआ आँय? सोना चानी है जरमे अरे ऊ कथी करतै सोना चाँदी सोना चानी भाई पैसा कौड़ी जते कुछो रहे सब में से आधा का फटबै नहि छै हमरा पास में नहि कोनो बात तऽ जा नहि कुछो नहि करत खाली बच्चा तब के फँसि डर गेली। पर ने मारि दिए भगवान जय भगवान काल्हि बुझाइया नहि छै कोनो भूत छूत निकलि जेबै ताबे के देखतै हमरा कोन भूत तोरा घर में जत्ते सामान हो तो आधा निकाल के इधर हमरे देला कुछो ले जाओ कुछो ले चल कठुआ। हो के बोल अरे तरकारी है भूत ना तोरा जोरो में और सामान हो तू नहीं झूठ छै। बाजी नहीं छै भूत बउआ नहीं छै हमरा लग हमरा तू सिखा नहीं छै। नहीं छोड़बो नहीं छै हम पूरा हम बुझै छियै नहीं घर छै। भी घर भी ना नहीं छै हमरा लग कुछो नहीं बा, तरकारी छै तरकारी के आधा धरबै यार आधा नहीं सब पहले ले हम हटतै जो चार बच्चा तऽ हम तरकारी फेर लऽ लेब बाबा ओहि गाछी में भूत छै कतय भूत भूत है भैया सब हमरे सामान तमान छीन लेला ओ काका सनै गेला की ओ हमरे गाछी कहाँ ओनी भूत कुल बा भूत चले थे तऽ भूत चले सब सामान हमर लऽ लेला चल त हमरा जरूर चल त कतौ कोन भूत देखै छी हम हम नहि जेबा अरे केला डराइ छै हमर धिया पुता से अबै छियै आइ तऽ कहियो भूते नहि देखली तोरा भूत देखला अच्छा तू नहि डरा हम छी कतऽ यार है हमर झोला झोला सबटा छीन ओ लेलक काका ई बांस हमर है बुझला ने ई पूरा टोके हमर है हम नहीं, कहियो बौआ। भूत देखलियै बौआ हम झूठ बोलबो तोहर बाप तोरा हमरे पर विश्वास नहीं छा नहीं तो चल कल के अगाड़ी वही एगो महिला बैठल है वह हमरा कहल के वही भूत रहे छै वही है देखने चल त चल चल त देखै छियै यही है एकटा बात कहता बौआ यहाँ रे बैठल है यहाँ अइया बुढ़िया हाँ त कहाँ है अइया पता नहीं कोना गेलै कि वो भूत रहे खुद सामान लगे करते कथी से बात कहता तू हमर लेल कहीं नहीं अब की करते नहीं करते हम की जाने के लिए चलो ओनी देखै छी चल चलन तक जी बुझिया ले आब तरकारी जमे तोही राख आ कपड़ा लत्ता सब तोरे छोड़ि देलियौ। हाँ। गहना ला। गहना आहो भाई तू ही लेबही। त गहना लऽ कऽ तू कथी करबे? तोहर जे बियाह दान होतौ ना हाँ। तहिया तो हमरा हकार दिहे, नता दिहे। हाँ। हम आबि कऽ तोरा जे से एगो गहना दऽ देबौ तोरा कनिया के। गहना लऽ कऽ तो नहि कुछो कर, हमरा गर्दन में एक सन के लगत छै। डेरो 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 भूत है ना, नहीं करता है नहीं आवता। ए भूत है रे। ए सर तू सब छी भूत हैं? भूत छी रे भूत। यो मोगियते है देखला ये भूत हो। यह रहे आ ई बुढ़िया छल। यह बुढ़िया त कहलकै। आगे कलकत्ते वाली काकी तू कथी कर जाएगे? बौआ रे एना छलैया एगो खेल खेलै छलियै, बुढ़बा के सामान दऽ दितियै। ठकी कहीं के दऽ नहीं दितियै। नहीं काका खेल पहिने खेलै छलियै। ठकी मौगी कहीं के हमरा डरा धमका के ना सार मारि देबौ। साझे हम दऽ तरकारी। लाज नहीं होय तोरा सबके? आँय? आदमी के डरा के सामान लूटै छी। लूटै नहि छियै, बुढ़बा के ठकलियै। ठकलियै। दऽ अबितियै। तोर बिना तू छी हम जीत जा। नहि तोहर तोहर नाम पिंगला ह ना? आँय? हम केना जानै छियै? एते सुंदर मुंह में जेना बजै छै, लाज कनिको नहीं होय तोरा? अरे बउआ हे एकरा भी कुछ नहीं कर, चिल्ली न एकरा सबके। हम चल चिल्ली- टोल में चल आ पूरे टोल हल्ला कर, एकरा सब पंचायती राख। या बौआ, या, या, है का? कथी? सब राख, गोर लग। नहीं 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 एक आदमी मात्रे नहीं, तू सब बहुते आदमी के हम दुख देने छी, तो सब पंचायत बैठतो। ना नहीं है बला है, एकरा सबके पंचायती बैठा आ नहीं तो चल पुलिस थाना में जाके डर। सबसे निमन पुलिस थाना में चल। या बौआ या मर जाब है, हमरा हमर घर वाला जीविते मर जाइत। अभी तक से मुंह नहीं लगावा। तो चल पूरा टोल के सामने में माफी मांग, जगह जगह सामान लेने चीज है। चल देवी चल चल चल। हे बौआ हे धिया पुता आ तू हमरा छोड़ दू हे। कथी तू हाय छोड़ देना। बेटा पुतोह नहीं खाला दे तोरा, एहन कर्म कर से तू। चल गांव में चल पहले। या बौआ या।